आओर एकटा गौरीके लटारम से आरो छै 11म दिनके कथामे, तऽ ओ हम अहाँके कहि दै छी, छोट कथा अछि। तऽ एक दिन गौरीके गौरी महादेव बैसल रहै छथिन, तऽ ओ फेर कहै छथिन कि हे महादेव, लोक सबके देखै छी कि माय अबै छै आ सनेस लऽ कऽ अबै छै, हमर माय कहियो नहि एलै हमरा लग कहि कऽ, से हमरा बड्ड सेहन्ता लगैए। तऽ कहलखिन कि ओहोके सेहन्ता होइए अहाँके माय, तऽ अहाँके माये नहि अबै छै तऽ हम की करू? तऽ कहै छै नहि यै महादेव, अहीँ कोनो चक्र चलने छै, हमर माय नहि अबै छै। तऽ कहलखिन ठीक छै, तऽ हम समाद दऽ दै छियनि मैनाके जे बेटी याद करै छनि आबऽके लेल भेँट करत। हँ दऽ दियौ कहि कऽ कहि दै छथिन। तऽ महादेवके महादेव अपन मैनाके समाद भेजबबै छथिन जे एना एना से अहाँके बेटी याद करैए, से अहाँ अबियौ कहि कऽ। ठीक छै से कहि कऽ आ महादेव जे जखन आबऽ लगै छथिन, अथी मैना जे आबऽ लगै छथिन, तऽ ओहिसँ पहिले खूब ठकुआ पूरी सब सनेस बना सोना कऽ आ लऽ कऽ अबै छथिन। अबै छथिन तऽ गौरी रहै छथिन गेल सरोवर पानि भरऽके लेल आ महादेव अङ्गनामे रहै छथिन। जखने अङ्गनामे अबै छथिन मैना, तऽ की करै छथिन महादेव? हुनका बकरी बना दै छथिन आ बकरी बना कऽ खुट्टासँ बान्हि कऽ दुआरिपर धऽ दै छथिन। आब खूब मेमिया लगै छथिन, माय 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 करऽ लगै छथिन। मेमियाइत मेमियाइत एते ने मेमियाइ छथिन जे मतलब सौँसे हल्ला होइत रहै। तखने गौरी अबै छथिन तऽ कहै छै, ये महादेव, अहाँ कहली जे हमर माय एतै, से हमर माय एलै की? कहाँ छै? आ ई केकरा बान्हि कऽ अहाँ धऽ देलहुँ? कतेक ई हल्ला करै छै? गौरी जे महादेवसँ बतियाइत रहै छथिन, तऽ बीच बीचमे ओ मनाइनके जे बकरी बनेने छै, माय माय करैत रहै छै। तऽ बस की करै छथिन, आ डण्टा लै छथिन आ गौरी जे जाइ छथिन ओकरा मारऽ लेल। कहै छै, चुप ले, तू कथी लए एते हल्ला केने छै? से हमर माय आबऽवला छलै आ एहि बीचमे ई अलगे चिचियाइए माय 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 माय। जखने मारऽपर हाथ उठबै छथिन, तऽ महादेव हाथ पकड़ि कऽ कहै छै, आहा हा, ई की करै छियै गौरी? अहाँके तऽ शौख लागल छै जे हमर माय आयत आ मायके जाइ छी मारऽ लए। तऽ कहै छै, ये महादेव, हमर मायके अहाँ बकरी बना देलहुँ कहि कऽ? हे महादेव, गोर लगै छी महादेव, अपन भावट समटू हे महादेव। तऽ फेर तुरते महादेव मैनाके बकरीमे सँ मुक्त कऽ कऽ मैना बना दै छथिन, तऽ मैना फेर अपन घर चलि जाइ छथिन। तऽ इएह छलनि गौरीके लटारम। जँ नीक लागल हुए तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करब। आशा अहाँ सबसँ इएह अछि। आओर सब पबनैतिन नीकसँ पाबनि पूजू, कथा सुनू, सबके सोहाग भाग बनल रहै से आशीर्वाद हमहूँ दै छी आ हमरो अहाँ सब दिअ। धन्यवाद।